जसपा नेपालक अध्यक्ष उपेंद्र यादव स्वास्थ्य मंत्री रहल समय में 2078 साल अगहन महीना में मधेश में मधेश कृषि विश्वविद्यालय के स्थापना भेल रहे। जाहि के मधेश सरकार बाद में गौरव के योजना के रूप में रखलकै आ 2080 साल में आबि कऽ ओहिके शिलान्यास कयल गेल रहै आ ओ शिलान्यास जसपा नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादवे के हाथ से भेल रहै। मुदा अखन आबि कऽ ओ विश्वविद्यालय के मुश्किल से 2 वर्ष नहि बीतैत बंदे होबऽ के स्थिति सेहो आबि रहल छै। बंद होबऽ के स्थिति एहि अर्थमे जे 2 दल के जे टकराव के जे छलै कारण, ओ शिलान्यास के समय में जे टकराव देखल गेल रहै जसपा नेपाल आ जनमत पार्टी बीच, ओकर असर आब आबि कऽ देखऽ में आबि रहल छै जे मधेश कृषि विश्वविद्यालय बंदे होबऽ के स्थिति में पहुंच चुकल छै। जखन कि मधेश कृषि विश्वविद्यालय के एकटा गौरव के योजना के रूप में मधेश सरकार रखने छलै, मुदा सरकार जाबे तक जसपा नेपाल के मधेश में सरकार रहलै ता धरि ओ विश्वविद्यालय के बजट के अभाव नहीं भेलै, खर्च के अभाव नहीं भेलै। मुदा जहिना सरकार परिवर्तन भेलै, जनमत पार्टी के मुख्यमंत्री एतऽ एलै, आब आबि कऽ ओहि विश्वविद्यालय के बजट धरि नहि देल जाइ छै, जेकर प्रत्यक्ष उदाहरण छै मधेश सरकार के बजट। मधेश सरकार जखन जनमत के हाथ में एलैया, मात्र 10 लाख रुपया बजट छुट्याओल गेल छै कृषि विश्वविद्यालय के लेल, जखन कि ओहिसँ पहिने जसपा नेपाल नेतृत्व के जे सरकार रहे मधेश में, तऽ 1 वर्ष 31 करोड़ आ 1 वर्ष 30 करोड़ के बजट छुट्टियोने रहे। मुदा आब आबि कऽ पठन पाठन बाहेक के संपूर्ण कार्यक्रम मधेश कृषि विश्वविद्यालय के बंद भऽ चुकल अवस्था छै। संगे भविष्य में एहनो स्थिति आबि सकैए यदि ई दुनू दल के टकराव अहिना रहलै, राजनीति से ऊपर ई सब नहि उठि कऽ शिक्षा के देखथिन, तऽ भऽ सकैए जे मधेश कृषि विश्वविद्यालय के बंद होबऽ के स्थिति आबि सकैए। इम्हर ओतऽ के जे वीसी छथिन, रेक्टर छथिन, हुनकर सबके कथन छै हमरा सबके बजट नहि अछि, केना कऽ चलाउ, 6-6 महीना 7-7 महीनासँ बजट धरि नहि पेने छी, शिक्षक सब तलब नहि पौने छै, तऽ कोन स्थितिमे विश्वविद्यालय चलतै। इम्हर जे शिक्षा तथा संस्कृति मंत्री छथिन रानी शर्मा, हुनकर कथन छै हुनका सबके आर्थिक कारोबार चलाबऽ लेल हमसब रोक लगने छी। संगे जखन मंत्रालय के जे सचिव छथिन महेंद्र महतो, हुनका हमसब पठौने रहियै विश्वविद्यालय के जे आर्थिक गतिविधि संचालन करऽ के लेल, तऽ हुनका काज करऽ के वातावरण ओहिठाम नहि देलखिन ई वीसी आ रेक्टर जे छथिन अखन मधेश कृषि विश्वविद्यालय के। ओहि के बाद में यदि एहने स्थिति रहलै तऽ स्वयं जे मंत्री छथिन शिक्षा तथा संस्कृति मंत्री, हुनके भाषा में कही तऽ मधेश कृषि विश्वविद्यालय बंदो होबऽ के स्थिति आबि सकैए से कहि सकै छी। जखन कि मधेश कृषि विश्वविद्यालय के जे शिलान्यास भेल रहै ओहि समय में जसपा नेपाल के अध्यक्ष उपेंद्र यादव शिलान्यास करता से तत्कालीन सरकार निर्णय केने रहे। ओहि समय में जनमत सेहो सरकार में रहे, मुदा जनमत के आडान रहे जे ओहि क्षेत्र के प्रतिनिधि सभा सांसद जे छथिन डॉक्टर सी के राउत, जे जनमत पार्टी के अध्यक्ष सेहो छथिन, हुनका हाथ से शिलान्यास कराओल जाय से आडान रहे। मुदा स्वास्थ्य मंत्री जखन उपेंद्र यादव रहथिन एहि देश के, तो ओहि समय में मधेश कृषि विश्वविद्यालय मधेश में आना में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह केने आ मधेश कृषि विश्वविद्यालय के स्थापना में हुनकर बड़का योगदान छै से कहैत जसपा नेपाल के नेता तथा कार्यकर्ता सब हुनके हाथ से शिलान्यास करायब से अड़ान रखलाक बाद जनमत आ जसपा के कार्यकर्ता बीच मुठभेड़ के स्थिति भेलै आ ओहि समय के तत्कालीन मंत्री रहथिन मधेश प्रदेश के शिक्षा मंत्री रहथिन महेश यादव, हुनका ओ घायल सेहो भेल रहथिन, जाहि के बाद में ओ जाहि के बाद में जनमत मधेश सरकार सब बहरालो रहे। ओहि के बाद में की स्थिति सृजना भेलै से सबके बुझले अछि। आब आबि कऽ जनमत के सरकार छै, तऽ जनमत जे एहिसँ पहिने के सरकार के जे योजना रहे गौरव के योजना मधेश कृषि विश्वविद्यालय, ओहि के डैमेज करऽ लागि पड़ल सेहो आरोप लागि रहल छै। आर स्थिति एहने छै, किया तऽ मधेश कृषि विश्वविद्यालय के एकटा शिक्षाके स्थलके रूपमे देखबाक चाही छलै। मुदा आब आबि कऽ राजनीति एहिके नाम पर भऽ रहल छै, दुनू दल राजनीति कऽ रहल छै। किया तऽ जनमतके जे अखनके सरकार छै, यदि अखनके सरकारके लगै छै यदि ई विश्वविद्यालय स्थापित होइ छै मधेशमे, यदि ई सफलता प्राप्त करै छै तऽ एकर क्रेडिट जे छै से जसपा नेपालके जेतै, तेहनो भऽ सकै हुनका सबके मनमे चलैत होइ। इम्हर जसपा नेपाल सेहो अपन क्रेडिट लेबऽके लेल कोनो भी हालतमे कोनो हथकंडा अपनाबऽ चाहै छै, जनमत पर ओ आरोपके बौछार लगा रहल छै। मुदा एते जरूर कहि सकै छी जे शिक्षाके राजनीतिसँ दूर राखक चाही छलै। जेनाकि बी एस सी ए जी के जे बात छै जे ओतऽ प्रवेशो परीक्षा देलखिन विद्यार्थी सब, मुदा हुनका सबके प्रवेश परीक्षाके लेल फॉर्मो भरलखिन, मुदा हुनका सबके अखन धरि प्रवेश परीक्षा धरि नहि लेल गेल छै। आब यदि खर्चके अवस्था नहि छै तऽ भऽ सकै जे बी एस सी ए जी सेहो मधेश कृषि विश्वविद्यालयमे आब नहि संचालनमे अतै। आब एहने स्थिति रहलै तऽ सचमे मधेश कृषि विश्वविद्यालय बन्दे होबऽके स्थिति सेहो सिर्जना भऽ सकैए।